की हाल चाल छै यौ दोस्त? आबि रहल छै कि नहि? सबके क्वेश्चन रहै छै कि पेमेंट अबै छै कि झूठो के वीडियो। मुंबई में जाके अहाँ रील स्ट्रगल बनबै टाइम छलियै। छलै जेकि जॉब करै छलियै। सब साला नहीं खेले कूदे में एगो मजाक मस्ती में एगो वीडियो हम आयल वायरल छी बाबूबरही प्रखंड के जटही गांव में, जे 4 क्रिएटर अछि, जाहिमे से एगो क्रिएटर अखन मिसिंग अछि। हुनका पास आयल छी। हुनकर जे लाखों में फैन फॉलोइंग अछि, काफी दर्शक सब जे हुनका पसंद कऽ रहल अछि। ब्लॉगिंग के माध्यम से, कॉमेडी के माध्यम से, शॉर्ट वीडियो कॉमेडी कऽ रहल अछि। तऽ हिनका से जानै छियै कि कब से मेहनत रहलै, की एकर हिस्ट्री रहलै। की नाम भेलै अपने के? हमर नाम चंदन दीवाना भेल, जे इंस्टा आईडी के नाम छै। हाँ, ई बता दिअ अहाँ जे क्या साल से फेसबुक पर या यूट्यूब पर काम कऽ रहल छियै? देखियौ, यूट्यूब पर तऽ हम काम कऽ रहल छली 2.5 साल से, ठीक, आ इंस्टा पर और फेसबुक पर यह 5 से 6 महीना से काम करै छी। लेकिन फेसबुक पर देख रहल छी अहाँके मैथिली भाषा जे की हाल चाल छै, कनि सुनाउ ई डायलॉग पहिले। तऽ देखियौ, हम व्लॉगिंग करै छी, जे इंस्टा आईडी के नाम भऽ गेल चंदन दीवाना 001 और फेसबुक के नाम भऽ गेल चंदन दीवाना। तऽ ओहिपर मतलब व्लॉगिंग डालै छी, तऽ हमर व्लॉगिंग के एंट्री यऽ। तऽ की हाल चाल छै यौ दोस्त? बस। ई डायलॉग से जे एगो वीडियो अहाँके वायरल भेल रहै कि मम्मी मैं महादेव जी के अथी की कहने रहियै, कनि सुना दिअ। मतलब भोला बाबा हमरा मतलब खोजपुर में यऽ ने बहुत बड़का मंदिर यऽ, तऽ ओतऽ जाके हम एगो वीडियो बनेने छलहुँ जे मम्मी हम भोला बाबा ला आबि गेलियौ। तऽ ओहिपर मतलब सब शुरुआते शुरुआतमे सबसे पहिला वीडियो हमर इएह वायरल भेल रहै। हाँ, ताहिसँ अहाँके चैनल बूस्ट भेल, बूस्ट फेसबुक भेलै, पर। हाँ। तऽ ई बताउ वायरल होइके की कहानी छै? वायरल केना हेतै आखिरकार? देखियौ, वायरल होइके कहानी बस इएह छै कि अगर अहाँके अन्दरमे ने अगर छै मतलब क्वालिटी, मतलब की कहै छै एकरा, टैलेंट, टैलेंट छै तऽ अहाँ जरूर वायरल हेबै। अहाँके पता नहि चलत कि हम कभी वायरल हेबै, लेकिन अहाँ वीडियो अगर चिक्कन डालबै ने तऽ जरूर कभियो ने कभियो ई वीडियो अहाँके वायरल चलि जायत। वायरल होइके लेल अच्छा कैमरा, अच्छा मोबाइल या अच्छा माइक चाही, या अपना में प्रतिभा होना चाहिए? देखियौ, हमरा हिसाब से अच्छा वीडियो होना चाहिए, जेकि कंटेंट अच्छा होना चाहिए। अपना में प्रतिभा जे कहलियै ने अहाँ, बस वएह हेबाक चाही। बाकी शुरुआत तऽ सबको रहै छै एकदम मतलब लोए बजट के फोन से, बस एनाहिते। खाली अहाँ अन्दर अगर क्वालिटी रहतै, प्रतिभा रहतै तऽ जरूर वायरल भऽ जायत। अहाँके यूट्यूब पर चैनल अछि, नाम बताउ। जी, हमर यूट्यूब पर चैनल के नाम अछि छोटा एक्टर शॉर्ट्स, जाहि पर 9 लाख सब्सक्राइबर यऽ। होइवला यऽ। फर्स्ट पेमेंट कते हजार आयल छल? फर्स्ट पेमेंट आयल छल अहाँके मतलब इएह 15-20। 15-20 लाख? नहि नहि, हजार आयल छलै ना। तऽ 15-20 हजार के एस्टीमेट में जे है फर्स्ट पेमेंट आयल छल। जी। यानी ततऽ से अहाँके मोटिवेशन मिलल कि काम करै के छै आब। हाँ, आब करै के छै। चलू आब बताउ कनि शिवाजी, अहाँ बहुत पातला छियै लेकिन स्मार्ट छियै, की अहाँ जे सोशल मीडिया पर केना एलियै? हमरा सबके तऽ बचपने से शौक छलै नहीं खेले कूदे में एगो मजाक मस्ती में एगो वीडियो वायरल भऽ गेल, तऽ हमरा आरके सोचलियै कि मजाक मस्ती में वायरल भऽ गेलै तऽ किया नहि काम कयल जाय अच्छा से। तऽ काम केलियै तऽ रिस्पॉन्स अच्छा मिलऽ लगल, तऽ हमसब कंटिन्यू काम करऽ लगलियै। तऽ इएह पर आबैत रहलै, तऽ 2 साल 3 साल भऽ गेलै, बीचमे डाउन भऽ गेल छलियै, तऽ फेर बीचमे उठलै, तऽ आब उठले रहतै आ उठले है। अहाँ जे फिल्मो बना रहल छियै मैथिलीमे, सुनलहुँ एगो दूगो फिल्म हम अहाँके देखने रहू कतहु, कोन कोन मतलब केना फिल्म शूट करै छी से बताउ, शूट करैके कहानी बताउ कनि। फिल्म तऽ अभी बना नहि रहल छी, बाकी जीवछ भैया आरमे लॉन्ग वीडियोमे काम केने Long छी। video में मतलब हाँ, हाँ। वएह शॉर्ट फिल्म भेल। तऽ फुल कॉमेडी वीडियो वएह 2-3 दिनमे आबि जायत, तऽ अहूँ सब देखबै, प्यार आशीर्वाद देबै। मतलब मेहनत लगातार छै अहाँके 2-3 साल से अहाँ सबके? हाँ, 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 दू बस। अढ़ाई तीन साल। सही बात कहलियै। 2-2.5 साल से कंटिन्यू। मतलब नया क्रिएटर के की कहै लए चाहबै अहाँ? की कहै लए मतलब चाहबै इएह, हाँ से यानी शुरू शुरूमे तऽ दिक्कत सबके हेबे होइ है, तऽ मोटिवेट डिमोटिवेट भऽ के छोड़ि नहि देला काम, अपन काम कंटिन्यू चलऽ देला। चलऽ दियौ, मतलब लगातार काम रहना चाही। एकदम। अहाँके चलू, नाम भऽ गेल, की नाम भेलै से बताउ। हमर नाम भऽ गेल नारायण यादव, जेकि आईडी के नाम है नारायण यदुवंशी। चलू ई बता दिअ अहाँ जे एहन समय छलै मुंबई में जाके अहाँ रील बनबै छलियै, की इतिहास छै अहाँके? मतलब ओ स्ट्रगल टाइम छलै जेकि जॉब करै छलियै, जॉब के साथ में रील बनबै छलियै। यानी कि हम सुबह सुबह उठि के 8 बजे उठै छलियै और 9 बजे से 11 बजे तक 2 घंटा डांस क्लास, ओहिके बाद जॉब पर 11 बजे राति तक जॉब। यानी कि एनाहिए मैनेज करैत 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 8-9 महीना के बाद हम डांस सिखलहुँ। डांस सिखलाके बाद घर पर अयलहुँ, फिर हम अपन मम्मी पापासँ बात केलियै कि हमरा एहि लाइनमे जाइके छै, एहि लाइनमे मतलब बढ़िआँसँ हमरा काम करैके छै और पूरा ही मेहनत हमर जारी छलै। तऽ मम्मी पापा आओर सबगोटा देखलक तऽ सबगोटा कहलकै ठीक छै, अगर एहि लाइनमे तोरा अच्छा लगै छौ, तोरा हिसाबसँ तोरा लगै छौ कि तू एहिमे बेस्ट करि सकै छी, तऽ तू अपन मेहनत कर एहिमे। तऽ अभी हम कंटिन्यू रखलहुँ तऽ अभी मतलब ऑडियंसके बहुत जादा प्यार आओर सपोर्ट मिल रहल छै, जेकि मतलब कनिको मिल रहल छै लेकिन बहुत जादा खुशी भऽ रहल है आओर ग्रोथ तऽ भऽ रहल छै, एना देख रहल छियै। चलू, जेकि पहिला मतलब- वीडियो अहाँके वायरल कब भेल से बताउ। पहला वीडियो वायरल भेल छल हमर ई जटहीमे जे अथी भेल छल, महायज्ञ भेल। महायज्ञ भेल छल से, आओर एकटा मिथिला हाट वाला। दूटा वीडियो अहाँके वायरल। दूटा वीडियो वायरल भेल छल जेकि 3-4 लाख व्यूज गेल छल। अहाँके पेमेंट आर आबि रहल छै कि नहि? सबके क्वेश्चन रहै छै कि पेमेंट अबै छै कि झूठो के वीडियो बनबै छै सब? मतलब पेमेंट अभी तऽ नहि मिलल छै लेकिन आबै वाला छै। कोशिश मतलब छै कि आबि जेतै महीना आबि तक। जेतै, आबि जेतै। तऽ अखन जे हमरा आरके बाबूबढ़ी के ई क्रिएटर छल, बाबूबढ़ी प्रखंड के जे अपना जिला मधुबनी के जे कहल जाइ छै, मधुबनी मिथिला के अंतर्गत आबि रहल छै, तऽ मैथिल भाषा के ई सब ज्यादा पसन्द कऽ रहल छै, लेकिन एकर शुरुआत जे छलै हिंदी से, लेकिन अपना मैथिल भाषा के जे चर्चा में लौलक। आ बहुत एहन वीडियो एकर वायरल छै, एकरा चैनल पर जाके अहाँ देख सकै छियै। और चलू ई बता दिअ, लास्ट ई कहि दिअ कि अहाँ आओर जे लगातार कॉमेडीए फील्ड में काम करबै कि या दोसरो कोनो काम करबै? नहि नहि, नया नया प्रोजेक्ट एतै। मतलब कॉमेडी तऽ रहबे करतै, बाकी नया नया चीज बनबैके, शॉर्ट्स फिल्म भऽ गेलै, ई सब बनबैके ट्राई करै पूरा छियै। हम लोग मतलब स्क्रिप्टेड रहतै, जेना लोग सब दोसर भाषामे कंटिन्यू आगाँ बढ़ि रहल छै, तने हमसब पूरा कोशिशमे ही कि अपन मिथिलोमे मतलब आगाँ बढ़िए हमसब और पब्लिक के अपना पब्लिक के मिथिलाञ्चलके जे डिमांड छै है आगू बढ़बियै। मतलब देखिए बहुत सारा क्रिएटर का जे कि पहले मैथिली में बनबे है, फिर बाद में जाके चेंजिंग कर दे है, तऽ तेना नहीं रहते और पूरा ऑलरेडी मैथिली रहतै। मैथिली रहते और गजब के रहते, जे कि हल्का हिंदी मैथिली मिक्स रहते, तेना भऽ सके है और मस्त रहते जे। चलू अहाँ ई बताउ, 1 मिनट, आब हम पेमेंट के बारे में बात करै छी सबसे। अहाँके जे यूट्यूब कोन कोन चीज से अखन पेमेंट आबि रहल अछि फिलहाल? हमर पेमेंट आबि रहल यऽ यूट्यूब से और फेसबुक से। सच में पाइ मिला के झूठो कहै नहि छी? नहि, पाइ मिलै छै। मतलब ककरो यकीन नहि होइत रहै छै कि पाइयो अबै है। नहि नहि, अगर काम करै छियै, भरि भरि दिन मेहनत करै छियै तऽ एहिके लेल कुछ आबै है तब ने मेहनत करै छियै। की अहाँके अबै छै? एकदम जरूर आबै है, यूट्यूब से या फेसबुक से। दुनू आबै है। जी। तऽ अहाँ क्रिएटर सबके लास्ट मैसेज की देना चाहबै? ई क्रिएटर है, अपन अपन विचार दियौ तीन टा। तऽ इएह विचार है कि अहूँ सब यदि ई काम करऽ चाहै छियै तऽ दिल मन लगाके करू, आ शुरू शुरूमे कठिनाइ तऽ हेबे हैत, तऽ अपन करिते रहू। बाकी हमरो सबके 2.5 साल लगलै, ताहिके बाद एहन मुकाम पर छियै। तऽ सब गोटासँ इएह निवेदन यऽ कि अच्छा से करू, जे भी फील्डमे छी अच्छा से करू। अहाँ की कहै लए? हमरा हिसाबसँ अगर कोइ भी चाहे भाषा कोनो रहै, कहल जाइ छै कि अभी मतलब कम्पटिशन चलि रहल है, बहुत सारा मतलब कहैत रहै छै ने पब्लिक सब, लेकिन हमरा हिसाबसँ कभी भी कम्पटिशन कम नहि हेतै, हर हमेशा चलिते रहतै। ताहि लऽ कऽ पब्लिकके कहै लए चाहै छी हम जेकि जे क्रिएटर सब छै, कंटेंट क्रिएटर सब आगाँ नहि बढ़ि पबै छै, अगर एकरा खुदके कंटेंटमे दम रहतै तऽ पक्का आगाँ बढ़ि जेतै ओ। चलू अहाँ की कहै लए चाहबै लास्ट? जी, सेम टू यू, मतलब इएह बात हमहूँ कहऽ चाहै छी। मतलब अगर अहाँके अन्दर क्वालिटी प्रतिभा अछि। प्रतिभा यऽ, अहाँ सोचै छियै कि हम ई कऽ पेबै, पूरा अपना अन्दर विश्वास यऽ, तऽ अहाँ सब जरूर कऽ करबै, खाली ट्राई कऽ के तऽ देखियौ। कोशिश।